पढ़ाइ ताइ बादमे करब, बहुत जरूरी छै, जेना छै तेना मन्दिर पर भेटू। अंदर पेंट पिन कऽ हम नहाय लए गिरल रहियै, अहिना चलाबी? अरे मूर्खाधिपति महाराज, नहा कऽ कपड़ा बदलि कऽ जल्दी से मन्दिर पर भेटू। लिअ तऽ हम आधा घंटाके बाद मन्दिर पर भेटै छी। ल बाय। हे कुमार देवी, हमर परीक्षो लेबे कि सीधे बोले चढ़ेबे? अहाँके मजाक सुझाइया? एतऽ हमरा जे बीत रहल छै से तऽ हमही बुझैत छियै। की भेल? कोनो दोसर लड़का प्रेम प्रस्ताव राखलक? सुनबै ने तऽ अहूँके होश उड़ि जायत। तऽ लिअ ने, सुनाइए दिअ। आइ हमरा देखै लए घर देखिया सब आबै छै। लिअ ने तऽ मैरिड लाइफके लेल अग्रिम हार्दिक मंगलमय शुभकामना अछि। अहाँके मजाक करैके बानी नहि सुधरल ने? इएह मजाक तऽ हमरा अहाँके एते नजदीक लाबने छै। हम जे अहाँसँ प्रेम करै छी से? प्रेमके अर्थ प्राप्तिटा नहि अछि। ई तऽ बढ़िआँ बात छै, एक ने एक दिन तऽ अहाँके बियाह करैए ने पड़त। नहि, हम एखन विवाह नहि करबै। आइ हो चाहे काल्हि हो, हम विवाह अहीँसँ करब। रहलै विवाहके बात तऽ पहिले हमरा नौकरी चाही तब छोड़बै। नौकरी नहि भेटत तऽ आजीवन कुमार ठेले रहबै। किया, हम अहीं जकाँ पढ़ै लिखै लए भुसकुल छै से नौकरी नहि मिलतै? विवाह हम अहीँसँ करब। तब तऽ हमरे नाति अहाँके तन मनसँ पढ़ऽ पड़त। से हमरा मंजूर छै, लेकिन आइ घर देखिया कोना करबै? It's simple, घर देखियाके अगाडि बहिरी आओर तोतराई दुनू बनि जाउ, ओ सब अपने घर दिस नांगरि सोच कए लेतै। ये तऽ हम जाइ छी मानव खोजी दिल्ली बाय। कोनो बातसँ जान बचल। लियन तऽ आब देरी किया कऽ रहल छियै? एना करू ने, देखा सुनी कए लेतियै, बचियाके मंगाउ ने। के केलक? मेजबानी रहैके विचार नहि छै से? अब मेजबानी तऽ होइते रहतै की सर, केना करबै? ओ तऽ बादके बात छियै ने, बचियाके देखा सुनी होइतै तऽ बढ़िआँ रहितै। हँ हँ, वएह बढ़िआँ रहितियै। पहिले बचिएके देख लेबै से नीक रहितै ने। एते हम बजा दै छी। हँ, कोने छी यौ? बचिया कने नेने एबै तऽ। लियौ तऽ आब अहाँ सब बचियाके जे होइ छै पूछताछ करू, हम कनि अङ्गनाके ओरियान पोरियान देख कऽ आबै छी। एते राखू। बैठू तऽ एबो। लिअ ने तऽ देरी किया करै छी? बचिया आबिए गेल यऽ, जे पुछबाक यऽ पूछि लिअ, बढ़िआँसँ नीकसँ फरिचा लिअ, अखनिए मौका यऽ। की नाम भेल? आँय, की कहलियै? दाम बाबा बाबा भाल द। गे दैया, कनि नीकसँ बाजही ने। सर, कनि चायो पीबू ने। जी पाकैए आ दोसर बात की छै, चाय पीलासँ गैस्ट्रिक बढ़ि जाइ छै, हम नहि पीब चाय। हमही पी लै छी। आ दोसर चीज पुछियौ ने फेर। कते पढ़ल छियै? आँय, की कहलियै? हम जल्दिए बढ़ि देलियै। गे दैया, तोरा बढ़ल नहि कहै छौ, पढ़ल लिखल, पढ़ल लिखल कतेक छी? कते पढ़ल छियै? हँ, हम पढ़ल छियै अ आ छलै तऽ य य य ल लब तलित आ तबिल ताना य ल लब छलै तऽ तबिल ताना त तलित आ ओ तानतुन ताओ आ ए बी तला तऽ एक्स why Z तलित आ ए तान छलै तऽ बी तान तलित। पनला कान पनला पनला दुना 30, तिया 45, तोको 60, दाम 75, छक्को 90, छातो 6 5, आठम बीथा नमल 35 आ 15 देल छ। भेले भेले भेले, बुझि की भेल? तनी हमरो देतहु। हमरा बड़ जोर झाड़ा लागि गेल यऽ। ढल जाय ले भाला नहीं है। भाला नहीं, हम कोन पोखरि दिस जायब। हे हे, सर बैठू बैठू ने, कतऽ जाइ छियै एखन? हमरा जा दे। हे तेरी के चाय तू एहिना रहि गेली। ए पेंट तेंट खराब भए जायत हमर, जा दे। नहि नहि नहि, बैठू सर, बैठ बैठ बैठ। हमरा जा दे, तू नहीं ने बुझबी, हम गैस्ट्रिक के पेशेंट छियै। हे बैठू ने सर। पेंठे में ने भए जाए। नहीं हेतै पेंट में, बैठू ने। कहुना के अथी क्या नहीं बुझिया। ई खचरबा कहीं घूस तूस तऽ नहि खेने छै तरे तर? कहैत रहै बड़ सुन्दर छै, आ देखै छियै हम ई तो तोतराइ छै, एकर कानो बहिर छै, तऽ हमरा फसा देलकै बुझाइ छै। कहै छियौ ने हमरा जा दे, हम गैस्ट्रिकके पेशेंट छियै, हमरा पेंठेमे भए जेतै। हे गोटी आनि दे, बैठू ने धोत तोरी के। बुझलियै, बुझि गेलियै, हमरा पसन्द भए गेलै। जाइ छियै दिन करिया भार पठा देबै। हे तेरी के, बैठू ने। तू बुझबे नहि करै छी तऽ हम गैस्ट्रिकके पेशेंट छियै, हमरा जा दे एखन। कुछो नहि हेतै, खा पी लिअ तब चलबै। आ बुझलियै तऽ आब जेना जे हेतै हेबे करतै, केना की, बैठू ने। हे तेरी के, कते कहबो, तू तऽ बाते नहि बुझै छी। भेल की तऽ से कहबै तब ने। सब चीज भए गेलै, पसन्द भए गेलै, हम दिनकरिया भार पठा देबै। हे बैठू, हे। लेकिन एखन जा ने दे, तू तऽ बड्ड हरान करै छ हमरा। बैठू ने। ती भेल, हम पता नहि भेलहुँ। आहा, खूब पसन्द भेलियै, बड्ड सुन्दर छियै, खूबसूरत छियै। अहाँ जेबै ने तऽ हमरा घरमे बिजलियोके काज नहि पड़तै। आ देखैमे बड्ड सुन्दर, बड्ड नीक, बोलियो कोयलिए जकाँ यऽ, सब चीज बड्ड सुन्दर यऽ अहाँके। ए हमरा जा दे, तू चाय पी, पान खो, नाश्ता जलखै खो, कलौ खो, माछ मांस खो, जे जे मन हेतौ से से खो, लेकिन हमरा जा दे, बुझि गेली? बरू हम दिनकरिया भार पठा देबै। नहि बैठबै? नहि बैठबै, हमरा जा दे। तू बुझबे नहि करै छी बात तऽ। हम गैस्ट्रिकके पेशेंट छियै ने, हम आबे दे पोखरि दिससँ। हौ बा, हम तऽ फँसि गेलियै, एनो से चलि गेलियै, ओनो से चलि गेलियै, जेहो कहलियै 2-4 टका झड़ितियै सेहो खतम भए गेलै। आब एहिठिना से निकलऽ पड़तै, कोनो धारा नहि। आब केना करियै? हे अनठिया लोग छियै, बुझलियै? तब भानस तानस करू आ जाइ छियै संगे लागल, नहि तऽ कतहु दिक लागि जेतै, बौआ जेतै। हे ओकरा पोखरि देखा देबै, हम आबै छियै, हेतै ने? ये उठू, चलू अंगना। आइए अहाँके मनमे दोसर बात रहै तऽ किया लोकके बोला के एना बेभरम केलियै? अहाँ कहिया के बहिरी आ तोतराही छलियै जे ओहिठनी लोकके सामनेमे बहिरी आ तोतराही दुनू बनि गेलियै? मामी, हम एखन बियाह नहि करब। हमहूँ हम मन लगा कऽ आब पढ़ब लिखब, तब बड़का लोक बनब, तब बियाह करब। माय गे माय, सुना एकर बात, आब कोनो लड़का लए कऽ भागि जेबै तब? अहाँके देह छुपि कऽ कहै छी, एहन कोनो काज नहि करब हम। नहि नहि, आइ काल्हिके छोड़ा छोड़ी सब हरदम मोबाइलेमे अटकल रहै छै, से हमरा ने अहाँके बोली पर एको रत्ती विश्वास नहि होइ छै। मामी, हमर बातके विश्वास करू, जहिया भी हम बियाह करब ने, अहाँ सबके मर्जीसँ बियाह करब। अहाँ सबके भरोसा कहियो नहि तोड़ब, हमरा विश्वास करू। से ये अहाँके कनिएटा से धिये पुता नहि पोसलू, बियाह दान करैके मनमे बहुते लालसा यऽ, से अहाँ कहुना क्या नहि लेब? मामी, हमरा पर विश्वास राखू ने। अहाँ नानी बनबै, अहाँ बच्चा खेलाबै, तेल कुर देबै। बक मुझोसी।